जमूरी अब साला नहीं खेबै। पेट में एकदम तो हमरा दर्द करैया, खल खला दैया पेट में। 3 दिन टॉयलेट के लिए फेर जोर के आ देलक। एगो पेट में दर्द करैया गो, बड़ी जोर गो। के चलि जाइ छै एते सबेरे, पता नहि, दिमाग खराब कर देतै। जब देखतै तब बाथरूम भरले रहै छै। खोचा ठकिया के एके बेरा एक छिपा से नहीं पेट भरतै तऽ चारि छिपा। आ बुझाइ छै ने जाकऽ सुति रहलै बाथरूम से। हाँ, पर हियाँ तक गंध हमरा आबै छै। केन अच्छा से नहीं भैया खाय हम देख के बाद चारि छिपा रखी। अभी जान निकले छै, लगैया कि जाकऽ बाथरूम में सुति गेलै तेनती। खोचा ठकिया का जल्दी निकली। हे भगवान, तीन बेर चार बेर हम घूर के गेलियै, ताले तक लगै छै जेना कि सुतल सुति रहलै कि की करै छै। पेट फुला देने या हमरा, पेट खुला से दे। चटाकी चटाकी किछ के एक नंबर के। जहाँ तक तक कि करो सब्जी, अथी दाल सब्जी बनल है, एक छिपा के बदला दू छिपा का खत्म। अब बूढ़ भऽ गेलै, इनको पेट गाय के ख्याल नहीं। जल्दी निकली। छोला या सुइए लागि देली, ओहि जागी रहे छै। आज सुझो रहे ओते करू रहे से हमरा नहीं खाई जाए। ऐ सबटा खा गेला, एक छिपा और मंगल आ कहाँ नहीं खाई जाए छै। निकल, जल्दी निकलू। ये निकालने के बुढ़िया निकाल जो ना, गाछी में जाकर कहीं बैठल रहिए। हमहूँ जाए, काम काज है कि नहीं, घर अंगना में सब काम पड़ला, निकाल जो ना, गाछी में बैठल रहिए। केना करै छै हमरा आदमी सब, पेट झड़तै सबटा खुला से दे तब निकलत है। एक बेर आरो अबै छियौ आ तब देखै छियौ नहि निकलत, हम तोड़ कऽ घुसि जेबौ। एहन कहीं आदमी भेल देख तऽ निकलबो कल अभी तक लपा दे। ए निकाल तू, हमरा जाके तऽ तू जइहा, निकाल ना कहै छियौ, निकल तोरा। बोलै छै काय ओना करै छी। निकलू ना जल्दी, हम जाए। धोबै तब निकलबा। हाथ गोर मुंह कान ओही में धो लिहा। तोरा कल नहीं देखल बात। एहन कहीं आदमी भेली हन, बाथरूम में जाकर हाथ गोर धोए लगले। देखी केहन पपीनिया है, बुझाइ छै कहियो बाथरूम में गेल रहते तब न पूछने रहते। अपने निकले छै नहीं, निकल। तीन बार आई ये, निकल ना जो ना खेतियो में जो ना ता बड बाप रे, कते महकै छै। बुझाइ छै पानियो नहीं अच्छा से गिरल हेतै, एते भभकै छै। जा दिना तोया जबी ओइ मा तोय आइ ना हमहूँ करबो। ओना क्या करबी? दर्द करबै, झाग के बार के ठेलै छी। जाके 2-3 घंटा से ओहिमे सुति रहतै। सुति के उड़ाबै, पेट में दर्द करै रे। बड दर्द करैया तऽ गाछी में खेत में जाओ आ दिन भर ओतऽ बैठल रहबै, तते रहत मन तते बैठब, जाओ। नहीं मन कहै छै टॉयलेट में तो उठी। नहीं बुझाइ छै कहियो स्कूल नहीं छै टॉयलेट की बुझाइ छै। अरे बाप रे बाप, तोर के रुका हमरा। सुति रहिती ओही। अरे बाप रे सुति रही। बाप। उठे के कहा तो नहीं मन करते टॉयलेट में से, लोग के टॉयलेट में से उठे के मन करते। देखी अब बुढ़वा घुस गेल। हम कहले कोई सामान लागे गेला, बुढ़वा घुस गेल। हमरा बुझाइया जेना ई बुढ़वा बुढ़िया दोनों विचार लेने कि एकरा बाथरूम में नहीं जाए दे। बुढ़वा के कहै छी मुरही छोला खाइ ल, हमरा देली, हमरा पेट खराब भेलै। हे बुढ़वा भगवान, केहन आदमी है जकरा तबियत खराब हो जाइ छै खुदे न परहेज करतै कि हम ई सामान नहीं खेबै, उ सामान नहीं खेबै। ई बुढ़वा बच्चो के मन रहै छै कि हम ई सामान नहीं खेबै आ खाइला में केना बुढ़ा बुढ़िया बुझाइत छी, कहियो आँखि नहीं देखले छी। जते देबै तते मांगतै, तते देबै तते मांगतै। तोरा नहि छी सब, हमही चाचा। तू है दोनों के होइ छै ना, हम खाइ छी तऽ हमरा काम होइए ना। अब बुढ़वा के ने इहो होते ने कि दुनू विचार लेने कि एकरा बाथरूम नहीं जाए से हमरा समझ में नहीं आबै। बुढ़वा टॉयलेट में एकदम से झाग दर्द करै छै। दर्द करै छै तऽ जा ना ससार के टॉयलेट। दर्द करै छै, कुहरै छै, कैला कहै छै खाइला ओते करू। हाँ, खाइला में परहेज नहीं करते, खवेते जो। हम एकरा सबसे तंग आ गेल छी। हम जे बाथरूम में छी रहबे जाइ छी तहिने चहटगर लगे तब ने ते खा लेलियै। चहट कर लगते तऽ एते खता, पेट के ध्यान नहीं देते, तबियत के ध्यान नहीं देते। नहीं रहब हम तोरा घर में, हम अब चलिए जेबो जो। अरे बाप रे बाप, लड़ाई झगड़ा करैत रह, हगबा माने को बघबा के डर। अरे बाप रे बाप, हाँ। नहीं रहबै हम एकरा घर में, अब हम जाइ छियै। बुढ़वा निकलतै तऽ बुढ़िया जेतै, बुढ़िया निकलतै तऽ बुढ़वा जेतै। बुझाइ छै दुनू टा भाँज लगा लेलकै हन। विचार लेलकै तऽ मन में कि एकरा बाथरूम में नहीं जाए, ताहि दुआरे आइ जाइ छियै हम नैहरा। आब चाले दूगो बाथरूम नहीं बनेलकै ताले हम नहीं एबै तऽ नहीं एबै। एकरो हम देखा दै छियै, मजा सिखा दै छियै। जाइ छियै, हम रहबे नहीं करबै। तंग तंग आ गेल छियै हम ई बुढ़वा बुढ़िया। आइ हम केनको बका पहुँच जेबै नैहरा, के पहुँच जेबै, रहबै नहीं हम आइ। कतऽ जाइ छी रे? कहाँ जाइ छी? अपन नैहरा चलल जाइ छी। कहाँ जाइ छी? एकटा बुढ़वा अहाँ की करिए से कहू तऽ? की करे, उ बाथरूम में जाकर दू दू तीन तीन घंटा लगा दै छै, तो से एकरा परेशान करबै, तंग करबै तऽ भागि जेतै, से न सोचै। बाथरूम ला? आँय? बाथरूम ला की करिए से? हाँ, की भल जाकर पूछो गा, जाओ घरे जाओ आ पूछो माय बाप से कि कथी चल भेल से घरे। हम नहीं जेबै, हम कहलियै ना, हम नहीं ना जाब, हम नहीं जाब तऽ नहीं जाब, जाओ हम। भेल की से कहू ना बढ़िया से, हम की? हम नहीं कुछो, जाओ माय बाप से पूछो अपन, हम नहीं जाब, हम कहलियै हम जाब तऽ चलू। कथी ला हमरा ले जाइ छी? हम नहीं जाब। भेल की से मामा? परेशान परेशान भऽ गेल छै हमर बुढ़वा बुढ़िया से, हम परेशान भऽ गेल छी। बाथरूम ला यहाँ झगड़ा करै छियै? कथी बाथरूम ला झगड़ा करै छी? ऊ अबैया तऽ ऊ ढुकि जाइए, ऊ अबैया तऽ ऊ ढुकि जाइए, दुनू भाँज लगाल, दुनू विचार लेने हँ कि एना एना परेशान करत तऽ बुढ़वा बुढ़िया हमरा परेशान करतै तऽ हम नहीं रहबै घरमे, से ने दुनू सोचि कऽ परेशान करिए। बुढ़ा गेल, उ सबके स्थिति बढ़िया नहीं है। कुछ बढ़िया नहीं तऽ हमरा ओहिसँ मतलब नहीं है, अहाँके माय बाप अहाँ लेकिन अहूँ तऽ बुढ़ाई ना कहू तऽ? हाँ, अहूँ तऽ हम बाल बच्चा बुढ़ेबै। के देतै। तहिया हम सोचि लेबै, जाउ। आँय? तहिया हम सोचि लेबै, छोड़। हम तऽ दिमाग लगाबै छी कि नहि? हम कथी लए दिमाग लगाउ? हमरा नहीं दिमाग लगाउ कि दोसरा के पीछे। अगर अहाँके मम्मी पापा रहतै तऽ की करथिन कहू तऽ? कथी करतै हमर माय बाप? अहाँके माय बाप जकाँ अल्टर नहीं होबै। ए, हमरा मार नहीं सकलिया, बुझली? त पटक दे कपार के फाड़ देब, हम ओके नहीं छोड़ब। बार बार कहै छी हमरा मार नहीं सकले त मार नहीं सकली। समझाउ तऽ बात समझ समझ। नहीं समझब, हम चल जाब तो चल जाब। कहाँ बाप? हम बाप घर जेबै, हम बाप घर जेबै। बाप के नाम अहाँ लऽ नहीं सकलिया, बुझली? अहाँ हमर बाप माय अहाँके कर्जा खाइ हां कि खाइए दै छै खैला? दिमाग ना उस्ताद। हमरा कुछ नहीं बुझाबै, जाओ हम माय बाप लग जाओ, अपना माय बाप के धक रहू। चल। हम नहीं जेबै, पहले हम नहीं जेबै, हम नहीं जेबै जेबै, तू? नहीं जाब, पहले हम नहीं जेबै। मार बताओ, हम जेबै ना करब, मारू नहीं। ए, हमरा जेबै ना। फिर हमरा छोड़ी, हम नहीं जाब, जेबे नहीं करब, हम कहै छी हम जेबे नहीं करब, हम नहिरा भागि जेबै तऽ भागि जेबै। मेरा भाई का। हाँ, हम भागि जेबै। चल घरे। नहीं जेबै हम, थोड़ा इधर- छोड़, हम नहीं जेबै, हम कहली ना हम नहीं जाब। चल घरे, चल घरे। चल, बेट रखा ना, बेट रख, बेट बेट रख, इन्हें। माँ गे, माँ, बाबू, गे माँ, अरे की भेलो? कथी भेलो कहने आता? की कहै छी, हमरा चारि पाँच बेर पेट झड़ल, बेहोश मे छियै। आ टॉयलेट जे जाइ छौ, ई की कहै छै, पीढ़िया ठोके नहि जाइ छै। गे, एहि दुखाइ। बाबू, कहीं बाबू, यहाँ बताओ। अरे बाप, की नहीं, कहियो बुआ, हमरा बड़ जोर एकदम सुनवाई भऽ रहल छौ बुआ। एहि सब झंझट कर छलै, बीच को हम चलि गेलियै। एक मिनट दादा, जब बुढ़ा जाइ छै, शरीर कमजोर हो जाइ छै तऽ बहुत प्रॉब्लम अबै छै, बहुत किसिमके रोग अबै छै। बिहानके दिनमे अहूँ बुढ़ा जाए, अहूँके बाल बच्चा तऽ एहने करत ने, बेटा बेटी एहने करत, पुतोहु एहने करत ने। आँय मम्मी, आ माँ गे, देखी तऽ टोलामे, अपन सब टोलामे घर देखी तऽ सास पुतोहु मिलके रहै छै, कते बढ़िया से काम होइ छै, कते तरक्की करै छै उ सब। एको आ बेर ई लोग आ तू दुनू झगड़ा करैत रहै छै, आ तू झगड़ा करबैत रहै छै, उ कहाँ तऽ हम नहि रे बाप, ई सबके झगड़ा होइत हमरा रहै छै। काम करब कहाँ टेंशन होइत रहैए, बुझाइत रहै कि कथी कहू, काम करै छी हाँ, आ टेंशन होइत रहै घरे के कि दू झगड़ा न कर लेती कह के। अरे बाप, खेलाइके कारण से कनिटा चहटगर चहटगर देने रहै, कनिए केने रहै, बढ़िएँ से केने रहै। आब की करबै, खाइ लए तऽ नीके छोला लागल। नहि पचैया, छोलका होइ छै मोटा। सुन त, देशमा जैसे हमरा न जाना टॉयलेट लागि हिँड्न पछि यहाँ सब कति कति काम करो, सब भागल जाइत रहलै कति कति नहीं राख लोग। भागल जाइत रहल। हाँ। हमरा खातिर टॉयलेट बना दरद करत रहे, नहीं उठा सकिए, जाए के केबाड़ में छै या ना या ना। के मारे में रहे कहू त, माफ मांग, माफ मांग। अच्छा ठीक है माया, हमरा से गलती भऽ गेलै। तू मिल कर की माफ नहीं दे। जरूर लड़ाई। हमहूँ समझाइते रहै छियै बुआ बुढ़िया तू समझने उधारा ना करे रे। समझाइते रहै छियै, लेकिन की करबै, दिन खराब ठीक होइ है, छै बुआ। माफ कर दू माया, ऐसा हम कहियो। नहीं ना करब। चल हे, ओना कोन नहीं थताल बताल जकाँ नहि कर, कनि अस्थिर से बज, अस्थिर से जाने मिल। बुढ़िया के दर्द करै छै तऽ तू मार मार के केबाड़ बेचै छ, हमरा तऽ जी उड़ जाइए एना मे। नहीं डराइथिन, ऐसा हम अहाँके ना नहीं करब। चारि पाँच अरे हमरा कहै छै बाप, बुढ़ारी बेस पाकल केस, बाट चलै छै लगैए ठेस, आ कदम कदम पर बिगड़ जाइए पेट। ठीक छै बाबूजी, अहाँ चिंता नहीं करथिन, अब हम ऐसे सब सब दिन के शरीर हमरा के के रंग जा। आ मिल कर रहे की? नहि किछो कहबै, बुझबे नहि करै छै, वएह बात सब नहि बुझै छै, की करबै? की करबह, अपनो के ओकरा बुझबे पड़लै, अपनो के सब ठीक। चल, की करबै, ओहिने भए गेलै। हाँ। आब ओते बीख राखब, हरदम रे राति दिन झगड़ा करब, लोग हंसै छै टोल मे, की हाँ, हाँ, कहतै? जा, हम ई तोही बर्दाश्त कए ले, जा दुआरि पर देखब, हमरा भैंस माल छै। हाँ, अच्छा। जा के देखब।